लागै छियौ। आँय? कहलियौ गोर लागै छियौ। अरे अमर की वाला रे, अन्हरिया राति में अबिते तऽ अचेत भऽ कऽ गिर पड़ती रे। जा कहिती तऽ पहिले आबि जैतियै। तो कथी कहले हमरा? काकी। सुनही सुनही अकरल बच्चा के सुनही, हम छियै काकी। हाँ। अरे अमर की वाला, आय। काकी के बेटी के होय हे रा? तोहर बेटी। हाँ। हमर होय वाली बहू। गमाय गए गए दैया गए, देखी गए गए उन्नति प्रगति देखी धिया पुता के कते कहने है। काकी के बेटी होय वाली बहू होय। अरे अमर की वाला, आय। अरे दिमाग कैला ठेहुना में चलि गेल। अरे काकी के बेटी बहिन होय है कि बहू होय है? चुप गए मर्दनवी काकी। सुन एगो बात तू कहता, आई दुनिया में जते लड़की है हाँ। सबके जे बहिने मान लेबै तऽ बियाह करबै केकरा से? ये बियाह करला नहीं भेटैया रे बौआ। आय। रे पूछ ले आगे दीदी, आगे के अपना बेटी के मिरचाई गाछ ने फांसी लगेबही गए? आय, कोनो माय बाप नहीं है जे तोरा संगे बियाह करैतो अपना बच्चा के। कैले? सबसँ निमन एना होतो, आगा जे छलै ने जिलेबी के दोकान, हाँ। तैया एगो पिलनिया कुत्ता 6 गो बच्चा बियाल छलै। कुत्ते बिलाइ से बियाह कर मरकी वाला, हरदी लगा कऽ मरी हे। केहन बात करै छी, हमरा पास कोन चीज के कमी है? ए कथी हेबे करो रे? तोरा नहीं मालूम हो? नहीं। सुन ले, 4 बीघा जमीन है गोई दो आ 2 तल्ला बिल्डिंग है आ 2 गो बरद है। सुनही गे गई, 2 तल्ला बिल्डिंग आ बरद पर एकरा एते खुश लगै है। कनी ध्यान से देखी तऽ गई गई, 2 तल्ला बिल्डिंग एहि मरकी वाला के काम लगतै? आय, एकर जिंदगी तऽ टॉयलेटे ने बीत जतै गई। देखी तऽ शरीरे तेहन है जे जिंदगी टॉयलेट नहि बीततै। रहलै बात बैल बचि कऽ रही है मरकी वाला, कहीं धोखो धाखी जे लथार फेकलकौ तऽ वही तरने देवाल ने सटि जैबे। गई की तोरा बेटी के हम अपना घर में महारानी बना के रखबो। आ अपने नौकर बनि कऽ रहबे। ओकरा लागी बनि जेबै। रे निर्लज्जा, हमरा कैला पोल्हबै छै? हम बियाह करबै? नहि। आँय रे देख, आइ काल्हि धिया पुता के पसंद पसंद हुई। हाँ। हमर बेटी पसंद कऽ लेलको तब बियाह। ए तू पसीन कर लेना, तोरा बेटी के तऽ मना लेबै। हमर बेटी तऽ थुकबो नहि करतौ मुँह पर। रुक बजबै छियै। अरे गे कतऽ गेलै मनसा? काकी तू ओके छी? हाँ हम ओके छियौ। जोन कोनो बात नहि, मारि जूता खा के पसीन करे अब आइए। निर्लज्जा कहीं के मनसा। हाँ गई। गैया निया ना देखी ना दूरा पर के है। गदैया गई गई, मरकी वाला फेर चले लाओ। गए काल हमर सुन न, तोहर हाथ मांग आयल छलौआ। हाथ मांगल छलै? तऽ पहिले लात दही ना, बर्दाश्त होतै तब ना हाथ देबही। ए अब पूछ गेलिया पिफी। हाँ मनसा। पिफी हमर माय मान गेला? हाँ तोहर माय मान गेलो, तू मान जो ना, अपना दुनू के बियाह भऽ जेतै। हाँ। हाँ। हमहू तऽ उहे सोचै छलियै हुआ। सोचै छली गा? हाँ। अरे माय के अथी वाला कहाँ के? केना का मारना हमरा से बियाह करबे? आँय कुत्ता, कई बाजी कहलियै तू अपन हाइट देखने छै पहिने? आ गए अतया एकरा तऽ हम के के लात नीमन लगैया। बियाह के बाद बर्दाश्त कर लेबै। बियाह के बाद बर्दाश्त कर। हाँ। कह दिया बेटी। तैयो नहीं पाँच छुटले। खबरदार, आइ दिन से हमरा घरे अइले तऽ हमर बेटिया के प्यार है लात जूता, बुझले कि ना? गलती भगलो नहीं है कोई आब। माय गई। हाँ। गई बुझाई बीपी लो भगलू गई। अगर बीपी कैला लो भेलो, चल ना पानी पी ले। ताहि दुआरे कहै छौ हमरा तऽ बियाह कर ले, जीवन जल पियबते रहि जेबो। आइ गे माय। हाँ। हम तोर बेटी नहीं छियौ। आइ गे तऽ हम कखनी तोरा मतारि कहलियौ? आइ गई। हाँ। तो कनिया दानी के करतै? ए कन्यादानी कदू ओ अभी केना हेतै तऽ कैला ने होतै बियाह टाइम में होइत रहै। नहीं नहीं अखिनते एना का पकड़बा धैले यार जमाना देखै छियै बाँस ओहिना भोका का टंगा आ जाए पुतला जकाँ एना एना करैत रह मोर की वाला चुपचाप निकल हमरा घर से ठीक आइ दिन से यही है ना हमरा घर के आगा पाछा कथी हिचकै छै निकल ले हो जाइ छै बाबा कइते आगा गई कते कते मारल कहू हे भगवान केहन भऽ गेल हो हमरा नसीब में कोनो पापा के परी नहीं लिखल है आ नहीं लिखल है तो उठा ले कैला धरती पर बोझ बना के छोड़ले जा मन करे जहर माहौर खा के मर जैती रे कथी वालो केला कहनी छी तू नहीं कहतू त सार कहनी सकेला तोरा कैला कहिया सार तू फटाक से जाके गांव में डिगडिगिया पीट देबी कि पीपी के साथे ना भेलेगा नहीं पीटबू कह ना कहिया हाँ मदद करबी हिया कह ना कह देबा सुन ना कथी उ कलकतिया वाले के बेटी ने हम मनसा हाँ तेकरा से बहुते प्यार करे छिए हम ओकरा से कर छी हाँ अरे सार अरे मार देतो उ बुझलिए कोनो उपाय हो तो दे ना रे सार तू छे चुटी लेखा आ उ होई अते टाक त केना कर दू तोरा से कोनो आइडिया तो दे ना एडिया ले भी हाँ एडिया हाँ ये हाँ एगो एडिया हाउ कौन आइडिया है हमरा चिन्हार के ना हाँ। एगो आठी बाबा है हाँ। उ एहन मंदी मंत्र देतू ने से सातो जन्म तक तोरा तोरे नहीं छोड़तू नहीं छोड़ता है नहीं तेरी कौन बात करे भाई चल ना जय भी हाँ चल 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 सार गिरा देवी ओम मठियाय नमः ओम मठियाय नमः बाप रे बाप यो बहुत दिन के बाद अलिया 12 साल के बाद अलिया 12 साल से छलिए हम तपस्या करे आब आठी बाबा में एते शक्ति चलि आयल है कि कुछो कर सकिया आब कतौ नहीं जबै अपना कुटी में एलिया अइ आराम करै छियै आ जे भक्तजन सब अतै ओकरा कल्याण करबै हे राम चल ना ओम या। मठियाय नमः या ओम गोर लगै छै बाबा मठियाय नमः कल्याण हो बालक कल्याण हो गोर लागे छियै बाबा बालक हाँ अरे तोरा तो चिन्ह लियो तू मनुख के बच्चा छे हाँ मुदा ई बैंक के बच्चा के हौ बाबा ओना कैला कहै छ नहीं नहीं रे रे छोट छिन आदमी छे कहूँ लात तर में पड़बे तो पिचा जेबे किना दूरे रह दूरे रह कह तोरा कौन समस्या पड़ गेलू कैला अइले हमर दरबार में हो हमरा कोनो समस्या न है कोनो समस्या न हो नहीं तो केकरा है समस्या वह ओकरे समस्या है हे ओकरा कौन समस्या रहतै ई तो खुद एकरा समस्या बुझाइ हौ आय हो बाबा हाँ कि हम छोट छी तऽ हमरा समस्या नहीं होतै अरे आजकल समस्या केकरा नहीं छोट छिन मूसो के समस्या भ गेल है हाँ। पहले आदमी सब हाँ। धान जे कटी छलिए तो धान के कांर लगा के खरियान में रखी छलिए खून महीना राखै छलै मूस सब अपन खाना पीना के व्यवस्था कर ले छलिए आब देखै छी रे टेक्नोलॉजी एते अगाड़ी बढ़ि गेल है कि खेते में मशीन से धान कटी है आ मशीन से दौनी भ जाए तो ओकरा सबके विपद पड़ले कि नहीं पड़ले पड़ि गेलै की तो सबके समस्या सब रंग होय है तू कहबे तब ने बुझबै बाबा हाँ। तोर एते बड़का नाम सुनने छियै अरे कहाने बड़का अंतर्यामी छह अरे सत्य बात है त तोरा हमरा देख के नहीं पता चले हा कि किस कौन समस्या है ए मतलब तू आठी बाबा के अजमाबी छे ना केहन बात कह ए, मूर्ख बालक जन्म कुंडली उतार देबो हम तो उतारा ना पूरा जन्म कुंडली उतारा ना तोहर चेहरा के हाव भाव से पता चली हो हाँ कि तू एगो लड़की से प्रेम करी छे सही बात बाबा मुदा समस्या में ई समस्या हो हाँ कि उ लड़की तोरा भाव नहीं दै है उहे तो दिक्कत है बात बराबर बराबर लेकिन टेंशन नहीं ले अरे आठी बाबा हाँ हर एक समस्या के निवारण है हाय बस एमे कनिका मनिका खर्च करऽ पड़तो बाबा हाँ। तू खर्च के बात की करे छ हो ओकरा लागी त हम अपन जान भी दऽ देबै देबै। हे आशिक है। हाँ बाबा। प्रेमी है। हाँ बाबा। गधा पागल भी है। हाँ बाबा। रे जब जाने दो देबे हाँ। तो विवाह केकरा से करबे? लड़की से। जिंदा रहबे तब ना। जा रहबै की। रे उहो रुपया हम नहीं लै छियै। बाबा के बहु लेतै। आय। रे गधा। आय। रे बाबा बाल ब्रह्मचारी है, बुझले? तो काम कराबे के हो कि नहीं? हाँ। रे टेंशन नहीं ले। रे एहन मोहनी मंत्र मारबो, एहन मोहनी मंत्र मारबो कि हमेशा के लागे उ लड़की तोहर भ जतौ। भ जतै ने? हाँ भ जतौ। बाबा बढ़ियो मोहनी मंत्र। हाँ हाँ। बस शांत भगे रह। ठीक है बाबा। बदमाशी नहीं कर। नहीं करबे। बालक। हाँ बाबा। या छियै। रे सामने में रह न, छोट चीज नहीं देखाई छे। ले ई मोहनी मंत्र आराम से रख। हाँ। आ केहू ना कह के तो अपना प्रेमिका के खिया दियही। हाँ। जहाँ एक बेर खेलकौ हाँ। तो बुझी हमेशा के लागे उ तोहर भ गेल। भ जेतै ने? हाँ हाँ। दक्षिणा ला कल्याण हो बाला, कल्याण हो। गोर लागै छियै। जय हो जय हो। आठी बाबा की जय हो जय हो जय हो। केना हो भाई साहब, तोरो सबके केकरो प्रेम में समस्या हो? केकरा सबके प्रेम में समस्या हो? हाथ उठा बता। टेंशन नहीं ला, हो सबके जोड़ी लगा देबो। मोबाइल नंबर लिख ला 98 076 88 88 1। बम बम भोले कैलाशपति हर हर महादेव हर शिव शंकर मुरारी।